नमस्कार, हम आर किशोर मिथिला तकसँ बाजि रहल छी। मिथिलामे जबरदस्त वर्षा भऽ रहल अछि आओर देखबामे आबि रहल अछि जे झमटगर वर्षा भऽ रहल अछि आओर ताहि दुआरे आब बाढ़िक स्थिति भऽ गेल हँ। शहर शहर जल जमाव भऽ रहल अछि, पानि जमा भऽ गेल हँ आओर नदी नाला पोखरि झाँखरि सबटा पानिमे सँ भरि गेल हँ। आओर आब देखियौ कि केना पानि भऽ रहल छै से देखियौ, लगातार मूसलाधार वर्षा भऽ रहल छै आओर केना पानि सब जमा छै देखियौ सड़कपर। मिथिलाके सब जिलामे आओर सब क्षेत्रमे झमटगर वर्षा भऽ रहल अछि, जेनाकि अपने देख रहल छी जे केना पानि जमा भऽ रहल छै, केना एकटा रिक्शावला जे छै से केना परेशान भऽ कऽ अपन रिक्शाके जे छै से ठेल कऽ आओर खीँच कऽ केना पानिसँ निकालि रहल अछि। ताहिके बाद अपने देखू कि केना वर्षाके प्रकोप भऽ रहल अछि आओर ई बाढ़ि अयबाक पूरा सम्भावना व्यक्त कयल जा रहल अछि। तहिना अपने देखू कि बेतिया होइ, मोतिहारी होइ, सीतामढ़ी होइ, शिवहर होइ, मुजफ्फरपुर होइ या वैशाली होइ, मधुबनी, दरभंगा, सुपौल, सहरसा, मधेपुरा, किशनगंज, भागलपुर, गोड्डा, जामतारा, देवघर, समुच्चा मिथिलामे वर्षा जबरदस्त भऽ रहल अछि आओर ई वर्षाके कारण, ई पानि भेलाके कारण बाढ़िके पूरा सम्भावना अछि आओर बाढ़ि निश्चित रूपसँ आयत। ताहिके लेल मिथिलावासीसँ आग्रह जे अपने लोकनि एहिके लेल तैयार रहल जाउ। सङ्गहि नेपालसँ सेहो पानि छोड़ल गेल अछि, किएकि नेपालमे जे मिथिला क्षेत्र अछि ताहिठाम सेहो एकदम झमटगर वर्षा भेलै आओर मूसलाधार वर्षा भऽ रहल अछि। एहिबेर हथिया जे छै से अपन पूरा उफानपर छथि आओर जाहि कारण जे छै से पानि जबरदस्त भऽ रहल अछि, वर्षा भऽ रहल अछि आओर ताहिके बाद देखियौ कि केना पानि भऽ रहल अछि। नेपालमे सेहो पानि बड्ड भेलै आओर नेपाल पानि सेहो छोड़ि रहल अछि आओर जकर बाद जे छै से अपने देखबै जे मिथिलाके सभटा नदी जे छै से उफानपर आबि जायत आओर जकर कारण जे छै से बाढ़िके निश्चित रूपसँ आयत। अपने लोकनिके जनतब होयत कि किछु दिन पहिने बाढ़ि सेहो आयल छल, ताहिसँ बहुत रास लोकसभ घरसँ बेघर भऽ गेलाह, सङ्गहि हुनका सभके बड़ दिक्कत भेल छलनि। आओर आब फेरो दोसरो बेर पानि भऽ रहल अछि आओर एना जेना पानि भऽ रहल अछि ताहिसँ ई जे छै से बुझू जे नीक सङ्केत नहि अछि आओर लोकके जान मालके सेहो बड्ड नुकसान हेबाक सम्भावना व्यक्त कयल जा रहल अछि। आओर देखियौ केना बरखा जे छै से लगातार भऽ रहल अछि, मूसलाधार बरखा। आओर अपनेके ई कही, देखियौ बरखाके प्रकोप, मेघ जे छै से बड्ड लागल अइ आओर बुनछेक तऽ 3-4 दिनसँ भेबे नहि केलैए, ताहि दुआरे लोकसभ बड्ड परेशान छथि। इसकुल कॉलेज अस्पताल सभमे बाढ़िक पानि, वर्षाके पानि घुसि गेलए। वर्षाके कारण लोकसभ कतेक परेशान छथि, छत्ता लऽ कऽ जा रहल छथि, मुदा छत्तासँ हुनका विशेष की कहू, पानि ततेक भऽ रहल जे छत्तोके एहिपर कोनो असरि नहि देखबामे आबि रहल अछि। पूर्णियामे सेहो झमटगर वर्षा भेलए आओर पूर्णियाके मिथिलाके जे पूर्वी भाग पूर्णिया अछि ताहूमे देखियौ वर्षा कतेक झमटगर भऽ रहल अछि। आ ई झमटगर भेलाके कारण बड्ड लोक परेशान छथि। तहिना आइसँ नवरात्रा शुरू भऽ गेल अछि, माँ दुर्गाके आराधना आइसँ शुरू भऽ गेल आओर मिथिला सहित समुच्चा भारतवर्षके लोक जे छै एहिमे पूजा पाठमे लागि गेल छथि। मुदा ई वर्षाके कारण जे पण्डाल बनैवला अछि या जे केओ लोक छथि जे दोकान दौरी खोलै छथि, हुनका सबके बड्ड दिक्कतके सामना करऽ पड़तनि। जे ओ साल भरि तक दुर्गा पूजाके के लेल ओ रहै छलथि हँ कि दुर्गा पूजा आयत, एहिमे पाइ कमायब, मुदा देखियौ कतेक पानि भऽ रहल छै, एकदम झमटगर पानि भऽ रहल छै आओर ई झमटगर ततेक जबरदस्त पानि भऽ रहल अछि तकर बारेमे कहनाइ बड्ड मुश्किल हैत। आब देखियौ कतेक पानि भऽ रहल अछि, अहाँ देख सकै छियै। बेसमेंटमे जे जिनकर छनि कार सब लागल, ओ कार तक डूबि गेलैए कतेक ठाम। आओर देखियौ पानिके, देखियौ केना भऽ रहल छै पानि। अपने सड़कके पानि देखा रहल छी आओर देख सकै छियै कतेक झमटगर वर्षा भऽ रहल छै, झमटगर पानि भऽ रहल छै आओर अपने ई चीजके देख सकै छियै। आओर देखियौ गाड़ी, देखियौ एकटा गाड़ी आबि रहल छै, से देखियौ कतेक पानिमे आबि रहल छै। पानि देखियौ कतेक भऽ रहल छै आओर देखियौ एहिमे गाड़ी केना गाड़ी जे छै से आबि रहल छै। एनाहिए अहाँ देख सकै छियै पानि बरखाक पूरा माहौल जे छै से एकदम गन्दा कऽ देने छै। ब्यूरो रिपोर्ट, मिथिला तकसँ।